हेलो, हम कहली कि हम अहाँसँ मिलऽ चाहै छी। एहि चुनापुर गाँवके बाहर एगो पोखरि है, ओतऽ जल्दी आउ। रखै छी फोन हम। कनिया, हमर कनिया कहाँ चलि गेलै? हमर कनिया तऽ हमरे पाँजरमे सुतल छलखुन, लेकिन तुरते कतऽ भागि गेलै? बुझा शायद गेल हेतै बाहरमे, बाहर गेल हेतै, देखै दिया। बुझाक कोनो बात छलै तऽ हमरा उठबैके चाही ने। आँय, से हमरा सुतले छोड़ि देलकै आ देखा कतऽ चलि गेलै। कहाँ गेलहुँ ये नवकी कनिया हमार? ये नवकी बहू बुझा कहाँ चलि गेलै? आँय, केम्हर छी ये? एम्हर छी? बुझा इहो घरमे कहाँ देखाइ छै। केम्हर चलि गेलै? कोनो दिक्कत छलै तऽ हमरा उठैते, आ से देखक हमरा सुतले छोड़ि देलकै, अपने कतऽ चलि गेलै? आँय बुझक, ये केम्हर गेलहुँ ये? ये हमर नवकी बहू बुझक, ये केम्हर छी ये? बुझक केम्हरो नजर आबै छै। हे भगवान, कहाँ चलि जाइ है तुरते से नहि कही। कथी ला ई हमरा फोन कऽ के बजेलकै हन? आँय, बारिश भऽ रहल है आ तब जाके कहलकै कि जेना है तेना आउ। आ एतऽ पर एते देर से ठाढ़ छियै आ कतौ थाहो पता नहि है, कतऽ है नहि है, से कतौ नहि देख रहल छियै आ बारिशमे भीज रहल छी हम। झूठो के परेशान केने है। अहाँ तऽ छियै बढ़िया के लेके चलि एली। हमरा तऽ लागल छल कि पता नहि अहाँ एबै कि नहि एबै एतऽ। अरे अहाँ कहबै आ हम नहि एबै, ऐसन भइए नहि सकै है। लेकिन अब तक खुश छी ना? आँय, शादी कऽ के प्यार केलहुँ हमरा से आ शादी केलहुँ केकरो और से? आँय हो हो, तऽ अहाँके लगे है कि हम इस शादीसँ बहुत खुश छियै ने? और नहीं तऽ की। आँय, बहुत खुश छी शादीसँ? अरे बिल्कुल भी नहीं। आइए दोस्तीनी। हाँ, ये कते दोस्ती। नीक लागले पार्लर में। आय गोर आज कते कऽ देलकै हमरा देह हाथ के। कहै है कारियो आदमी के नीक के गोर कऽ दै है, आ से देखियो हमर मेकअप जे कैले है, कते सुंदर लागे है। अरे हम तऽ सोचने छलहुँ कि प्यार अहाँ हमरा से केलहुँ तऽ हमरा से शादी करब। कहाँ गेलै वादा, कहाँ गेलै ओ कसम? आँय, जे साथ जिए मरे के कसम खेने रहिए कि साथ जियब आ साथ मरब, आइ शादी के जोड़ा में आके हमरा से मिले ला एलहुँ हन? आँय देखू, अहीं से प्यार करे छी हमर, अहीं से शादी करे चाहलिए, लेकिन जबरदस्ती हमर घर के लोग, हमर मम्मी पापा सब गोटे ओ बंठा मर्दबा से शादी करवा देलकै। हम की कर सकै छियै? तैया के तैया, आइए ई मौगी मनसा है के हम तऽ नहि पहचाने छियै। ये दीदी, आँय हमहूँ ने कहियो देखले छी अपना गाँव में, तो हम कहियो देखने नहीं छी मर्दाबा के, नहीं मुँह के हम नहीं देखले छी कहियो अपना। ताहि दुआरे कहै छी, अखन तो हम चाहै छी कि अहाँके साथे भागि जाउ। हमरा ओकरा साथे नहि रहै के है, कियाकि हम प्यार अहाँ से करै छियै। ओकरा साथे हमरा बता जिंदगी भर कनिते रहि जेबै। नहीं हमरा पसंद हो, बिल्कुल भी नहीं। अरे तऽ आउ भाई के की करबै? आँय, आ दोसर नाम के मांग में सिंदूर भरि लेने छियै, दोसर नाम के मंगलसूत्र पहिने छियै, आब कथी करबै? के दैया के दैया, ई मौगी बियाहल है आ तब ई मनसा से बतियाई है। ये लाज शरम नहीं होय? केहन मौगी है, छी। हाँ ये जाय दियो, कोई रहो कोई सना कौन लेना चाहे। चलू अब। चलू अपना सब कुछो करे। आब हम की कहबै बताउ? भले हमर शादी ओकरा से भेलै, भले ओकर नाम के सिंदूर, ओकर नाम के मंगलसूत्र है, लेकिन हम प्यार सब दिन अहीं से करब, अहीं से। जिंदगी में कहियो अहाँ के बिसरि नहीं सकै छी हम, कहियो नहीं। फेर सब दिन अहिना मिलैत रहबै हम। आ फेर अहाँके पति के पता चलतै तऽ की करबै? आँय, ओकरा जहिया पता चलतै तहिया चलतै, और जहिया पता चलतै तहिया ओकरा छोड़ि सकै छी, लेकिन अहाँ के नहीं, अपन प्यार के नहीं हम छोड़ सकै छी। कियाकि अहाँ हमर जान छी। अहाँके बिना हम नहि रहि सकै छी, कहीं भी नहि रहि सकै छी। अरे खाली बारिशे होइए, कहिया जे उबेर होतै से नहि जानि। ओह यौ किया कहलहुँ कि हम जाइ छी कनि चूना लाल के कनिया के देख के आबै छी। कनिया बहरिया नहि देखने छै, कनिया बहरिया नहि देखने छै। आगे टुनकी वाला सरदुआ एनी टाइम खाली मरबे करैया हमरा। मारबो नहीं, फूल के उम्हर चल जा, फूल के उम्हर चल जा है। कर घर में खाना अथी बनते से नहीं देखे है कि मौसम खराब है, सवेरे सकाल खाना बना ले छी से नहीं। ये बाबा पुरान दीदी की दोस्तिनी कहलिया की हाँ हैया चुनालाल के बियाह भेलै हन। से तऽ हमरो पता है, चुनालाल के शादी भेलै हन। आइ सुनू ने कथी कहै छी। कथी? कनिया कहाँ धुन बड़ा सुन्दर छी, चलू ने देख अबै छी। दूर जाओ, हम तऽ कनिये देखे ला जाइ छलियै, देखने छी हमर घर वाला के आ सनकी तनकी चढ़ै है, कतौ जे जाय के नाम लै छियै तऽ उठत मारे ला खाली। नहीं तोरा खाली घूमे के बहाना चाहिए एगो। जाय खड़ा देथिन भेला ना चल भाईजी। कनिया की कहै छियै? जाय देथिन ना, हमसब देख के चलि एबै, तुरन्ते चलि एबै, कनिया देखबे चलि एबै, कारण बड़ा हाँ सुन्दर हाँ छै। लऽ जाउ ना, लऽ जाउ, सब मन बहरा के देना, अहाँके घर वाला अहाँके छूट देना है कान, ताहि दुआरे अहाँके मन बहे गेल हन। चलू ये, अहिना चलू अहिना घूमे के। एते बोलैत रहो, चलू कनिया देख के आबै छी। बाप रे बाप, केहन है जहाँ कतौ से हवा नहि चलल कि फुर से उड़ि मारे। अहाँ कतऽ चलि गेल छलियै? अहाँके हम कते खोजै छलहुँ हैं? बिना बतायल अहाँ हमरा सुतले छोड़ि देलहुँ, उठि के चलि गेलहुँ। देखू, हम अहाँके जगाबऽके कोशिश नहि केली, ओ एहि दुआरे कियाकि हम कहलियै कैला अहाँ अपन चक्करमे नींद खराब करियै। ओ बड़ी दिसन तऽ गेल अरे छलै। की भऽ गेलै? नींद खराब भऽ जेतै हमर होइतै ना। आँय? अहाँके तऽ कमसँ कम बता के जाइके चाही, हम परेशान भऽ गेल छलहुँ अहाँके चक्करमे। आँय? आब तऽ चलि एली ना, आब कतौ जेबै तऽ पूछि के जायब। आब चलि एलियै, बुझियौ तऽ हम परेशान परेशान भऽ गेल छलहुँ। नहि परेशान हो, घरेमे छी। ठीक है, जाउ। बाप रे बाप, ये बाके एलै लेकिन अखन एलै। यौ चुनालाल बौआ। ओहो भौजी। हाँ की आहा, बियाह शादी की कर बात ले है। त भौजाई सबके पुछबो नहीं कलिए, यार। एक नंबर के खेला अरे करा। तोरी बहिनी दुनू आइये। भौजी आई एक के आर साथ। देखियौ ने शादी बियाह जे केलकैया तो कथी कहै छै नारियल छोहरा सेहो नहि देलकै अभी तक। नारियल छोहरा वाला पोटरिए नहीं खुलले ताहि दुआरे नहीं देला। ये यौ। हिनका मन अरे की खुलतै तऽ देब। से अपना सब मांग लेबै ताहि दुआरे चोरा के घर में धैले होतै हिनका। ओए, कहू मोटकी भौजी नहीं नहीं गए। पाँचो में नहीं पजियाइ छी अहाँ तऽ। की बात छलै जे एकाएक अहाँ सब एलियै? आइयो अहाँ सब हमरा नहीं समाज पठैली तऽ हम सब अपने चलि एली कनिया देखे ला। अहाँके पता यऽ आइ हम बाजार गेल छलियै आ पूरा देह पर पत्थर घसबेलियै आ अच्छा। मुंह में भी पूरा फेशियल करबेलियै, केहन लागै छियै? ए, तें तऽ मुलायम मुलायम गाल यऽ। अहाँ ये सब। चुनालाल आँय। अहाँ भों पिपनी बनेलियै हन, हम सब पार्लर गेल छलियै। अरे तोरी बहिनी, तें तऽ छोट छोट पिपनी भों सब यऽ। अच्छा चुप, आँय। ओ बात सब छोड़ू, बहुते हंसी मजाक भेल। अहाँ अपन कन्या देखा दिअ ने, बड़ा हमरा मन हमरा उत्सुक। कनिया के देखबै? अरे हमरा कनिया के देखते मातर यहाँ सब तऽ हिल जेबै। हमर कनिया ततेक सुन्दर छै, ततेक सुन्दर। अहाँ सब तऽ कहै छलियै कि यौ चूना लाल अहाँके तऽ बियाहो नहि हैत, अहाँके तऽ हरदी चूना लागत। देखियौ आइ भगवान के कृपा से हमरा एते सुन्दर कनिया मिल गेल, बुझियौ मन तऽ गदगद यऽ। सही बात कहलियै, भगवान के घर में देर छै अंधेर नहीं छै, लेटे से लेकिन सुंदर मिलन ना। रुकू, रुकू, हम जल्दी कनिया लेके आओ। आइए ना, देखिए आंगन में कौन सब आया है। देखिए गांव के भौजी सब आया है। हाँ हमरे दिया दे है, सागा भाती चलता है एकरा से। आबि गेलै गोर लागिए कनिया। पहले, गोर लागिए। हाँ, खूब खुशी रहू। ये हे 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 कनी भौजी आ? कनी बढ़िया से आशीर्वाद देबै हमरा भौजी। अरे हम तऽ कहलियै दूधे नहाओ पूते खेलाओ। अरे बाप रे बाप। हाँ। अरे जोड़ा बच्चा होय के चाही साल में। अरे जोड़ा होयत, किया टेंशन करै छी? हाँ हाँ। मुंह देखबै? हाँ। अच्छा बैसिए तऽ कनी भौजी साहब के मुंह देखा देते हैं। अपने बगले वाला दियाद है, एकरा आर से कोनो लजाने का बाते नहीं है। अरे अखन नया नया आपको शादी हुआ है इसीलिए लजा रहे हैं, कनी दिन के बाद तो ये अपने टाट फाड़ के आज सो जाओ हाँ, हाँ, दोनों ई दियादनी। हाँ ई करिएगा। यौ, चुनालाल देखाओ ना, कते इंतजार कराबै छी। बैसू ना, बैसू ना, बैसू, देखा दै छी। आय हाय हाय हाय, ये भौजी की ये मुंह देखाय में की सब आनलियै ये? मुंह देखाय में हाँ। कहलहुँ हमरे एक रात के लेल रखि ले। अरे बा, हमरा कनिया नंग एहन बात नहि बाजू। हाँ? सही ने फेर कहै नाराज छी। भऽ जायत। अच्छा आ? ठीक छै, हम देखबै छी। देखा ये देखा हमरा कनिया के जे देखबै बाप रे बाप हिल जेबै ये भौजी हिल यो जेबै हमरा हिले के नहीं हमरा अहाँ से डोले के लाख है। गुना सुनर है भरि गाँव में चलू जल्दी भगवान देखाउ के ना। सुंदर है अहाँ के कनिया आह, देखिए देखिए ये दोस्तीनी ई वहे है जो उ छौड़ा के साथे मिले छलक ह काछी में हाँ हम कहलहुँ ना अहाँ सब हिल जेबै चौक गेलियै ने हमरा कन्या के देख के हाँ बौआ एहन बाप रे हिल्ली बाप। कि जेना बुझाय कि पूरा चाय आ रहल है हमरा चोन आबि रहल यऽ हाँ चक्कर आबि रहल बुझियौ है। बी पी लो भऽ गेल है ताहि दुआरे आब भऽ गेलै तऽ ठीक है जाइए जाइए आप घर आप घर जाइए हाँ कनि बतिया के आते हैं भौजी आर से जाइए देखलियै की बुझै छियै अहाँ कहै छलियै हमरा बियाहे नहि हेतै हमर बात देखलियै आब सुनू सुन्दर पहिने। कते कनिया हमरा मिललै हाँ बड सुंदर बड नीक है की? अहाँ के कनिया तऽ एक नंबर के फ्रॉड आ छेत्री है हट हमरा हाँ। हमरा कनिया के बारे में कहै छियै हाँ यो तू आदमी अहाँ के कनिया के हम देखलो हाँ। उ पोखरी भिंडा नहीं है हाँ। उत पर एगो छौड़ा के साथे हाँ। बतियात आ भरि पाजा के पकड़ ले है हाँ से बात है हाँ यो अगर हमर बात के विश्वास नहीं हाँ, होत हमर ये दोस्ती से पूछू। चुनालाल सहिए कहै छी हम सब जे आबै छलियनि बाजार से ब्यूटी पार्लर से तऽ दुनू कोइ अबै छै तऽ एगो लड़का छलै मोटरसाइकिल से अहीँके कनिया छल आ ओ कहै छलै अहाँ बगैर हम नहि जियब हम मरि जायब हमरा भुटबा से बियाह कऽ देलक हम ओकरा पर नहि रहबै जिंदगी हमर बर्बाद भऽ गेल हाँ। हम ओकरा पर खुश नहीं छी हम ओकरा से बियाह कऽ के एको रत्ती नहि हमरा नीक लागैया भौजी हाँ? अहाँ सबके बात पर हमरा कनको विश्वास अच्छा नहीं हमरा बात पर विश्वास नहीं है तऽ अहाँ अपना कनिया पर निगरानी राखू अगर हम सब झूठ बोलब तऽ हमरा सबके 10 चप्पल मारब हाँ ठीक है हम चलू सब जा रहल छी अपन देह छली तैं समझा देली नहीं तऽ के केकरा समझाबे चलू ये दोस्ती चलू कोन जरूरी अपना सबके कुछो कहै के आउ। अरे तोरी बहिन ई की कहि के चलि गेलै हमरा भौजी हैं? हमरा कनिया के बारे में एहन ओहन बात हमरा तऽ कनको विश्वास नहि भऽ रहल यऽ लेकिन ठीके बात कहलकै निगरानी हमरा एकरा पर करे पड़त आखिर कोन की बात सच छै या की बात झूठ छै तुरते पता चलि जेतै तुरते पता चलि जेतै ए ए जी आ सुनती हैं आ, कहे कि आ, कनी थोड़ा हम दूसरा ठन जा रहे हैं काम से हाँ काम से आ, हमारा झोरा कहाँ है आ, हम काम से जा रहे हैं हम झोरा अपन ले लेते हैं कहीं बहन के फोन आया था बहनों के मन खराब हो गया है केता केता कते बढ़िया मौका है ई अपन बहन के घर जा रहल है अरे पहले क्लियर तो भजा कहलो हाँ कि आई जनाई जरूरी छै कि बड़ा जरूरी है बड़ा जरूरी क्या कहते हैं हमारा बहनों के एकाएक ऐसा सीरियस हालत खराब हो गया है हम नहीं जाएंगे तो फिर क्या सोचेगा मेरा बहन अरे तो फिर रात में हम तो रात एक नहीं हम लगेगा तो हम 2-3 दिन हम नहीं हो आ सकते हैं 2-3 दिन के हाँ हाँ नहीं नवेली दुल्हन के छोड़ के घर में जाए छी 2-3 दिन के खातिर क्या बात करते हैं अरे ये आप तो जिंदगी भर रहिएगा साथ लेकिन बहनों वाला बात है हाँ? नहीं जाएंगे पटना में भर्ती होगा कि कहाँ होगा अब जाएंगे तकर बादे पता चलेगा ना ठीक है इसीलिए लेकिन आपको कहते हैं और ये आके रहिएगा आप ठीक है क्या हम जाए तो चल कोनो चीज के चिंता नहीं नहीं टेंशन नहीं लीजिएगा कोनो चीज के टेंशन होगा तो हमको फोन कर दीजिएगा हम जाती हैं कि ठीक ठीक है और या के रहिएगा हाँ ठीक बाय हाँ अरे तोरी पर एकरा तऽ एको रत्ती फरके नहि कुछो पड़लै आँय कहलियै बहिनके ओतऽ जाइ छी ओहो 2-3 दिनके लेल कोनो फरके नहि पड़लै खाली एतबे कहि कऽ नया नवेली दुल्हनके छोड़ि कऽ जाइ छी आँय इएह मौका छै एम्हरे कतहु नुका रहै छी ठीक रहतै तकर बाद सबटा करनामा अहाँके देखबै एतै से एतै से देखबै की बात छै नहि छै हाय आब कते नीक लगे है आब लगे है कि हम चैन के सांस ल रहल छी गेदाय गेदाय आ वो 2-3 दिन नहीं हेतै ई तो बहुत बढ़िया मौका छै कि अपन जाने मन से अपन जान से अपन प्यार अपन हर चीज जे हमर है ओकरा से मिलबै हर एते बोला का और 2-3 दिन दोनों कोई साथे रहबै यहाँ घर में एकदम प्यार प्यार भरी बातें करबै, दुनू कोई प्यार से रहबै। ओ हम सब किया गवा रहल छियै, फटाक सिना फोन कऽ दै छियै आ कहबै जल्दी से जल्दी अहाँ हमरा लगमे पहुँचू। हाँ अरे तोरी बहिन, सही में हमरा बमापुर वाली भौजी सब कहलकै, आँय हम ओकरा बात पर विश्वास नहीं केलिए, लेकिन आइ अपना आँखि से देख लेलिए कि एगो छाड़ा अंदर घुसलै। देखै दे, देखै दे पहिले। हैया ये दोस्तीनी, ई की देख रहल छियै ये? चुना हुलकी बुलकी मारे है। चल त यो चुना लाल बौआ, कथी हुलकी बुलकी मारे छै अपने घर में यो? भौजी की भेल? कथी उलकी बुलकी मारब, आय अहाँ सब जे बात कहलियै उ बात सच मिल गेलै ये। देखलियै, हम सब कभी झूठ नहीं हम बाजै तऽ छियै। कतौ भऽ गेलै कोनो रहल। बात जे कहै छियै तऽ सच्चे बाजै छियै। की ये दोस्तीनी? हाँ। आँय? धोखा से हमर तऽ बियाह भऽ गेल, धोखा से। चलू अंगना में, चलू अंगना में। एक नंबर के मौगी प्राउड है ये। हम तऽ अहाँके ओहे दिन न कहली। हे, आउ। लेकिन हम उ छोड़बै नहि। आउ कनि अहाँ सब आउ, किछु कर रहू खाली। आउ, तकर बाद देखी। गे दाइ कते नीक लगे है अबिया अहाँ के हम से तो लगे जेना जन्नत में छी, जन्नत में। आ दुनू गोटे 2-3 दिन एनाहिते रहबै, कियाकि उ मर्दबा गेलै 2-3 दिन खातिर, पता नहीं ओकर बहनोई के कोन बीमारी भऽ गेलै, नहि भऽ गेलै तऽ ओतऽ गेलै। अरे हम तऽ चाहै छी कि ओ मरि जाय ओकर बहिनोई आ दुनू आय, मर जा तो तू साला। अरे साला वो हमरा घर में ये बाबा घुस के ई है, ई है। जा, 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 जा। अरे निकालू। या छलाई, हाँ, ई है। या छलाई। हाँ, ई है। अरे साला मर छकरा। पहले निकाल, निकाल पहले तू। आय, की चक्कर चल रहल हो हमरा बहुत रे, की चक्कर चल रहल हो? आय, जे नया नया बियाह भेल आ तकर बाद तू हमरा बहू से मिले छै? आय, आ अहाँ केहन छी? अहाँ पर हम कते विश्वास केलहुँ, कते भरोसा केलहुँ, आ भरोसा कऽ के तब अहाँके बियाह के अपना घर में लानलहुँ। आय, आ तब एना हमरा साथे सही है ना कहैया? हम विश्वासघात नहीं कर रहल छी। आय चुप, ये क्या बात करती है तू? आय, अरे यहाँ से तो कहियो बियाह करे के पक्ष में हम छलियै ही नहीं। आय उ तो जबरदस्ती हमर घर के लोग से शादी करवा देला, वरना प्यार तो हम तो सब दिन से हिनके से करे छियै। हाँ सब तऽ दिन से। बियाह हो किया नहीं एकरा साथे केलहुँ? एकरे हमरा साथे साथे किया केलहुँ अहाँ? एकरे साथे शादियो करतियै, लेकिन हमर घर के लोग जबरदस्ती अहाँ से शादी करबेले, पता नहीं कथी देख कऽ। एहिमे जबरदस्ती के की बात छै? आँय? अहाँ नहि बाजने हेबै तब ने करा देलक बियाह। देखू, अरे कहाँ जा रहल छी अहाँ? जायब तऽ हिनका साथी लऽ के जाउ। ई की बजै अरे छी? भले हम बियाह केलिए, लेकिन हमरा पर ई खुशे नहि रहथिन तऽ राखि के हिनका की करबै हम? आँय, आइ एते बड़का कांड भेलै, काल्हि भेलै जाके पूरा गाँव जानि जायत, इज्जत प्रतिष्ठा मिट्टी में मिल जायत हमरा। आँय, कतहु भऽ कऽ हम रहब, एहिसँ बढ़िआँ हिनका साथी लऽ जाउ। यो चुना रे लऽ बौआ, जाउ। ई आइ घर पर बजा लेलक ह, काल्हि खुना ई छोरा के लके फरार भऽ जायत तऽ की करबै? आरो अहाँके इज्जत मान सम्मान चलि जायत। ताहि दुआरे ई छौरी के भेज दियौ, एकरा साथे रहते ओहि छोरा साथे खुश। हाँ ये बस सही कहै छी, अहाँके विचार बढ़िआँ है। हिनकरा हिनकरे जरे जाय दियौ, अहाँ फेर दोसर शादी ब्याह कऽ लेब। हाँ भौजी, अरे हम तऽ दोसरो विवाह कऽ लेब, लेकिन ई हमरा पर खुशे नहि रहथिन तऽ हिनका हम राखि के की करियै, की करियै? हाँ ई बात। अरे शादी विवाह जोर जबरदस्ती के चीज नहीं होइ छै, दिल से दिल मिलबक चाही। आ एक दोसर के प्यारे मोहब्बत नहीं हेतै तऽ विवाह कऽ के कोनो फायदो नहि। आँय, ताहि दुआरे जाउ, जकरा साथे अहाँ खुश रहब ओकरे साथे अहाँ रहब, जाउ। जा बहुत सकै बहुत छी। धन्यवाद अहाँके जे हमरा हिनका साथे भेज रहल छी, कियाकि सही में जिंदगी भर अहाँके पास तऽ रहती, लेकिन प्यार सब दिन हम हिनके से करती। बहुत बहुत धन्यवाद। चलू। चुनालाल बौआ, नहीं कानू। अरे उ लड़की उहे लड़का से प्यार करे छलखिन हँ। नहीं कानू, धीरज रखू, ओहो से सुंदर जय लड़की से दीदी। शादी भऽ जायत अहाँके। अस्थिर रहू, हम सब जाइ छी। की बौआ? हाँ भौजी, जाओ। चलू। जाओ, हम तऽ धीरज बने लेलहुँ, करेजा पर पत्थर मारे लेलहुँ, अब ओकरा शोक में रहला से कोनो फायदो नहीं। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, उ तो सही समय पर हमरा सच्चाई पता चलि गेलै तेँ ने, अगर नहीं पता चलते तऽ हमरा साथे कते बड़का छलबाजी होइते, कते बड़का धोखेबाजी होइते। जकरा हम दुल्हन बना के अपना घर में लेलहुँ उ तऽ केकरो और से प्यार मोहब्बत करै छलै, आ जोर जबरदस्ती कऽ कऽ बियाह हमरा से करबा देलकै। आँय, कहियो हमरा पर खुश रहितै? ओ तऽ जकरा से प्यार करै छलै ओकरे पर खुश रहतै, किएकि तन मन धन सब ओकरा सौंपि देने छलै, तऽ ओकरे पर नहि रहतै। तऽ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती लड़की के नहि छल।